की मनमर्जी नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। अरे जिला कृषि पदाधिकारी की मनमर्जी नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं। अरे किसानों का फसल नुकसान का मुआवजा देना होगा, देना होगा, देना होगा। अरे किसानों को फसल छत का मुआवजा देना होगा, देना होगा, देना होगा। किसानों को यंत्र 90। पदाधिकारी शर्म करो, मौसम में बारिश की फसल छत का मुआवजा देना होगा, मौसम बारी में फसल छत का मुआवजा देना होगा, अनुदान पर कृषि यंत्र देना होगा, अनुदान पर कृषि यंत्र देना होगा, किसानों को मुफ्त बिजली देना होगा, किसानों को मुफ्त बिजली देना होगा। आवाज दो, हम एक हैं। आदमियों पर कार्रवाई करना होगा, प्रतिवेदन देने वाले के ऊपर कार्रवाई करना होगा। जिला कृषि पदाधिकारी होश में आओ। तो निश्चित रूप से यहाँ के किसानों को फसल क्षति का मुआवजा नहीं मिलेगा। हम इसी सवाल को लेकर के बिहार राज्य किसान सभा की ओर से, मधुबनी जिला काउंसिल की ओर से आज जिला कृषि कार्यालय पर धरना प्रदर्शन है और इस धरना प्रदर्शन के माध्यम से और आपके माध्यम से हम कहना चाहते हैं सरकार को भी और पदाधिकारी को भी, जो किसान को फसल जो क्षति हुआ है उसकी जांच पुनः हो और किसान को फसल क्षति का मुआवजा मिले। जब तक नहीं मिलेगा, आप अपने रिपोर्ट में सुधार नहीं करेंगे, वैसे पदाधिकारी जिन्होंने गलत रिपोर्ट दिया है उस पर आप कार्रवाई नहीं करेंगे, तब तक यह निरंतर किसान का आंदोलन चलता रहेगा। और मधुबनी जिला के किसान पदाधिकारी अगर यह समझता होगा कि किसान आज के दिन में एकत्रित नहीं है, तो आज जेल गेट से यहाँ तक जो लाल झंडा में आया है, आप लोग भी देखे हैं। और निश्चित रूप से जो 21 में जो दिल्ली में किसान आंदोलन हुआ था, उस किसान आंदोलन से अब गांव-गांव का जो किसान है वह भी सीख लेता है। अगर 13.5 महीना और 750 किसान दिल्ली के चारों बॉर्डर पर शहादत दे सकता है, तो बिहार राज्य किसान सभा निरंतर इस कार्यालय को हम घेर करके रखेंगे। यही बात हम आपके माध्यम से कहना चाहते हैं। क्या क्या कितना एकड़ में कितना चाहिए मुआवजा, उसको क्या आप लोगों को मांग के हैं कि इतने एकड़ में जिनका जमीन हो उसको इतना मिलना चाहिए? वो रबी जो फसल है और रबी फसल में हमारा मांग है कि प्रत्येक एकड़ 25,000 रुपया मिले। बागवानी और सब्जी का जो खेती करते हैं किसान, उनको प्रति एकड़ 50,000 रुपया मिले, यह मेरा डिमांड है। बेमौसम बारिश भेलै आ खास कऽ गेहूँ, दलहन, तेलहन बड़े स्तर पर ओ बर्बाद भऽ गेलै अहाँके। दोसर तरफ जे मधुबनी जिला तऽ किसान आधारित जिला छै, सब्जीके खेती ठीक छै बड़े स्तर पर तऽ अहाँके होइ छै आ आमके भारी मात्रामे तऽ अहाँके से किसानके ओहिसँ अहाँके नगद फसलके रूपमे अहाँके आमदनी होइ छै, तऽ आमके सेहो बड़े स्तर पर नुकसान भेलैए अहाँके। तैँ बिहार राज्य किसान सभाके जे एहि डिमांड छै, ओहिमे मुख्य रूपसँ हमर अहाँके नेता बतेला अहाँके जे प्रति एकड़ चाहे गेहूँ होइ, दलहन होइ, तेलहन होइ, ओ रबीके अहाँके 25,000 किसानके भुगतान हेबाक चाही। आम आओर सब्जीके लेल 50,000 रुपैआ प्रति एकड़ भुगतान हेबाक चाही। दोसर छै जे किसानके अहाँके जते भी कृषि यंत्र छै, ओकर 90% कमसँ कम ओकरा अनुदान भेटक चाही। अहाँके खेतमे सिंचाइके लेल अहाँके मुफ्तमे बिजलीके व्यवस्था हेबाक चाही। एखन अहाँके जिला प्रशासन देखैत हेबै, बॉर्डर काटमे अहाँके खादके अहाँके बड़े स्तर पर समीक्षा कऽ रहल छथिन, जिलामे समीक्षा कऽ रहल छथिन आ छापामारी ओकर जाँचो चलि रहल अइ। तऽ हमर सबके सीधा समझ अइ अहाँके जे पंचायत स्तर पर अहाँ ओकरा अनुग्रह सरल तरीकासँ ओहिमे जे अहाँ क्राइटेरिया अहाँ फिक्स केने छी, कृषि एग्रीकल्चरसँ होइ बायोलॉजीसँ होइ, तऽ ओ क्राइटेरियाके खतम कऽ कऽ जे ओहि योग्य छथि हुनका निश्चित रूपसँ प्रत्येक पंचायतमे खाद आ बीजके अनुज्ञप्ति अहाँके भेटक चाही। शीतगृहके अपना ओतऽ कोनो प्रखंड मुख्यालयमे एकोटा नहि छै। अहाँके सब्जी एतऽ अहाँके देखै छियै, कहियो अहाँके कोनो भाव रहै छै, कहियो कोनो भाव रहै छै। तऽ ई किसान सभाके सीधा डिमांड छै, प्रत्येक प्रखंड मुख्यालयमे अहाँके किसानके शीतगृहके निर्माण कयल जाय, ताकि अपन फसलके ओ समुचित जगह पर अहाँके। एखन आलू की छै, जाबे तक व्यवसायीके घर नहि गेलैए अहाँके, ओ किसानके लेनहार नहि छै। औने पौने दाममे अहाँके बिका रहल छै, 100मे 9 किलो, 10 किलो कतहु अहाँके ओकरा अहाँके ट्रॉली पर लऽ कऽ गाँव घरमे बेच रहल छै। आ जहिया इएह बड़ा जे धनाढ्य वर्ग छै, हमर किसानके जे फसल अइ ओकरा कोठीमे चलि जेतै आ तकर बाद जे निकलतै ओ बड़े स्तर पर ओ मुनाफा अहाँके कमेतै। तऽ ओ शीतगृहके निर्माणके लेल ई पूरा किसान सभा अहाँके से आइ अहाँके आ संघर्षके बल पर हमसब अहाँके हमर जे जायज मांग अइ ओहि मांगके लऽ कऽ हमसब आइ प्रदर्शन करऽ एलहुँ हेँ। मांग नहि मानल जाता कि आगू की की तैयारी के बतेलहा वक्ता सब अहाँके व्यापक स्तर पर हमर अहाँके सत्यनारायण बाबू छथि, जिला मंत्री जी छथि, रामजी छथि, अहाँके बिहार के संयुक्त सचिव एतऽ अहाँके मनोज यादव जी उपस्थित छथि। ई आंदोलन एतै नहि, अहाँके जिला मुख्यालय तक अहाँके निरंतर बढ़त। लेकिन हमर जे मांग है, किसान के जे मांग छै, मजदूर के जे मांग छै, ई जिला किसान आधारित जिला छै, हम एहिके लऽ कऽ लड़ाइ लड़ब, संघर्ष करब और तेज करब। दिलीप झा, किसान जिला उपाध्यक्ष।